हम भगवान छियै, हम आधार कार्ड बना की करबै? चारू साइड घंटी लगेने छियै तऽ हमेशा बरत पर ने सवार छियै, बसा बरत के सजेने छियै ने, शंकर भगवान छियै ने, मुँह चिड़ै वाला आहार दै वाला। एबरी जे नहि मानतै तऽ शक्ति देखेबै, जामे शक्ति नहि तामे भक्ति नहि, जामे पड़ले नहि तामे प्रगट नहि। आँखि खोलि लिअ, हिनकर रूपसँ अहाँ डरि जाउ। जँ अगर कहियो अहाँ नहि देखने हेबै नरसिंह अवतार, अहाँ मिथिलामे साक्षात महादेव सिंहो अवतार हमही लेने रहियै, खाम से प्रहलाद के उद्धार केने रहियै, आ राम अवतार हमही लेने रहियै। विष्णु भगवान दशरथ घर मे आयल रहियै, राम मे दशरथ अवतार राम मे रावण के संहार केने रहियै, वार्निंग देने रहियै, बजरंगबली के लंका मे भेजने रहियै। लेल ई जे रूप धारण केने छथि, हिनका अहाँ जे रूप देख रहल छियनि, हाथमे ई चक्र भऽ गेलै। हाँ, हम विष्णु भगवान छियै ने, सुदर्शन चक्र पूरा विश्व के पालन हर पाप पुण्य से मैं नहीं डरता, पाप पुण्य के मैं है करता। पापियो हमरे छियै, पुण्यो हमरे छियै। जे कोन कोन किताब अहाँ पढ़ै छियै? हाँ, राम नाम के नदिया बहल चली जाए, ओहिमे कोई कोई लहाय, हीरा छिटने जाइ छै, जौरी बिछने जाइ छै। निर्गुण देलू, शबद देलू, शबद आ चाभी से 10 महला के खोललू सबके। नमस्कार, जय हिंद, जय मिथिला। एक मिनट, एक मिनट, एक मिनट। हमरा ई बहुत दूरसँ देखेलथि है साइकिलसँ आओर हिनका हम रोकलियनि है आओर कोशिश कऽ रहल छी बात करैके। नमस्कार सब गोटेके, जय हिंद, जय मिथिला। हम छी कृष्णा आओर स्टैंड विथ मिथिला पर बहुत बहुत स्वागत अछि। आओर ई रोड छै मधेपुरके आओर हिनकर देखियौन हिनका, ए वाह, हर हर महादेव। करके सामने वाले को नष्ट करने के लिए तैयार हो जाएगी। ईर्ष्या का कि हम चाहे मर जाए पर हम तुम्हें सुख चैन से नहीं जीने देंगे। आब हिनकासँ हम जरूर बात करैके कोशिश करबनि। हिनका हम देखलियनि हँ, काफी दूरसँ साइकिल यात्रासँ आबि रहल छथि। आओर जी अपनेके शुभ नाम की भऽ गेलै? हमर नाम जी हमर कि जकरामे हम समायल छियै तकर? ए अहाँ जे कही। तऽ हमर नाम छियै देवोके देव महादेव, आ जकरामे समायल छियै तकर नाम छियै सुरेश प्रसाद यादव उर्फ झब्बर यादव। अच्छा, तऽ एखन अहाँ ई जे साइकिलसँ यात्रा कऽ रहल छियै, तऽ ई यात्रा कतऽके लेल जा रहल छी? ई जीवके जागरण करैके लिए। अच्छा, कतऽ जागरण छै? जागरण जेना जीव जे भक्तिमे गलती कए रहल छै, भक्ति नहि कए रहल छै, ओकरा भक्तिके रङ्गमे रङ्गेबै। भक्तिके रङ्गमे रङ्गैके लेल अहाँ ई सभटा व्यवस्था केने छियै। अहाँके हम बता दी, समस्त मिथिलावासी जते देख रहल छी। अच्छा, अहाँके गाम कतऽ भऽ गेल पहिले से कहि दिअ एक बेर। पहिले हमर? हाँ। हमर तऽ घर इएह भेलै जाहिमे हम समायल छियै सएह। हमरा गाँव तऽ नहि छै, हम गगनमे से आयल छियै, पवनमे समायल छियै, मनुष्य धारण केने छियै, महापुरुष छियै हम। विष्णु भगवान, शंकर भगवान, श्री राम भगवान, ब्रह्मा जी, एक्का निरंजन काल महाकाल, देवोके देव महादेव, जीवके कल्याण करै लए एलियै, महापुरुष छियै। जेना जीवके धर्म रास्ता धरबै लए एलियै। चोरी नहि करऽ देबै, डकैती नहि करऽ देबै, बेमानी शैतानी नहि करऽ देबै, सूद ब्याज नहि खाए देबै, जीवके हत्या नहि करऽ देबै, दोसर माय बहिनके हरऽ नहि देबै, बैंकके लूटऽ नहि देबै, गरीबके पीटऽ नहि देबै, घूस खाए नहि देबै, झूठ बजऽ नहि देबै, घड़िया भरऽ नहि देबै। जकरामे हम समय जेबै शक्ति देखा कऽ ओकरा भक्ति करेबै, जेना कर्म करेबै, कुकर्म नहि करऽ देबै, माता पिताके सेवा करेबै, सास ससुरके सेवा करेबै, आ ओ जे छै से दारू नहि पिअ देबै, शराब नहि पिअ देबै, मुर्गा मुर्गी नहि खाए देबै। हिन्दूके, मुसलमानके फ्री छै। ई सब काम करेबै। हम धर्मराज छियै, धर्मके स्थापित करै लए मनुष्य धारण केलियै। जब जब धर्मके हानि होइ छै, जब जब जे प्रकृति बदलऽ लागै छै, प्रलयके ओर जीव लए जाइ छै, जेना अपना प्राणके प्रलयके ओर लए जाइ छै, तऽ प्राण डालैवला महापुरुष हम एलियै यऽ आ जीवके जे छै से धर्म राह धरा रहल छियै। कहै छै जन्मभूमि चल, माता पिताके सेवा कर, नेवा देबो, महापुरुष छियै, जेना सुखी सम्पन्न देबो। जे भेजलकै यऽ ओकर तू भक्ति भजन कर, दुनिआँमे से ककरो भक्ति भजन नहि कर। सब जे छै सबके हिल मिल कऽ रह, भाय भाय बनि कऽ रह। सब जीव एके जगहसँ एलही आ एके जगह जेबही, मगर जे जगहसँ एलही आ जे करै लए से कर, जेना ईमान कर, मुसलमान आ हिन्दू धर्म कर। धर्मा हटिया पर एलही यऽ, ई हटिया लगल छै जीवा हटिया, एहि हटिया पर तू एलही यऽ। महापुरुष भेजलकै यऽ जीवके कथी लए? कर्म करै लए। कर्म प्रधान छियै, विष कर रेखा, जे जस करनी से फल चाखा। रोपबी बगुरा पेड़ आ खेबै आमक फल, करबै पाप आ पापसँ तऽ पुण्य नहि मिलतौ, परमात्मा कतऽसँ मिलतौ? मिथिलामे एहि तरहके बहुत कम व्यक्ति देखेता। अहाँ हिनका देख सकै छियनि। हिनका जहन हम पुछलियनि हेँ, नाम अहाँके की अछि, ई कहला है जे अहाँके हम अपन नाम कहू कि हम जिनकामे समायल छी हुनकर नाम कहू? जहन हिनका हम पुछलियनि हेँ जे ई कहू जे अहाँके गाम कतऽ अइ, कहै छथि जे हम अपन गाम कहू या जाहिमे हम समायल छी से हमर कोनो गाम नहि अइ। लेकिन अहाँके कतहु निवास स्थान हेतै की, केना रहै छी कतऽ? जेना जकरामे हम एलियै यऽ ओही जे स्थान जकरामे हम समेलियै यऽ ओकर स्थान तऽ बता ने देलहुँ। से ग्राम बरहरा, थाना लभटा, जिला सहरसा। ई अहाँके गुरु छथि? ना, चला छियै हमर, जकरामे समायल छियै, आत्मा छियै, आत्मा। हम परमात्मा बजै छियै अखनी, बलता पुरुष राम, निरंकार पुरुष राम, गगन महाराम, पवनमे पवनके लिए उद्धार करै लए, जेना जीवके उद्धार करै लए जीव धारण के लिए। जीव पाप बहुत कए रहल छै, पाप अपने कटनी बतटनी भए रहल छै। जेना दारू पी लै छै, मोटरसाइकिलके हाँकै पर 50 पर काटा दै, 100 पर दए देलक, उनटि कऽ मरि गेल, ककरो ठोकरे लगा देलक। आब अहाँ एहिठाम ठड़ा छियै, ओहि देखियौ मोटरसाइकिल पर चढ़ल जा रहल छै, अहाँके मारि देलकै, ठोकर पलटा देलकै। तऽ ओकरा कहै छियै मन को तरंग को मार लो, हो गया भजन, हालत बुरी सम्हार लो, हो गया भजन। भजन केने से मलगुजारी नहि माफ हेतौ, मनके तरंगके मार, से मन तरंग नहि हो। से हम भगवान छियै, कही सब भगवाने छियै। भगवानके भजला सब भगवान, संसारमे सब जीव छियै, सब जीव हिल मिल कर। नहि लड़ाइ केस फौदारी किया करै छी? मारि पीट किया करै छी? बापके दारू पी कऽ बेटी रोटी किया करै छी? साउसके सोतिन किया कहै छी? आ भैंसुरके खपड़ीसँ किया मारै छी? पति परमेश्वरके बेटचोदा किया कहै छी? इएह छियै भगवान। 4 गो धाम घरेमे छौ, ससुर धामे, भैंसुर धामे, पति परमेश्वर धामे, साउस धामे। घर घरमे महापुरुष देने छियौ ठामे, ओकर सेवा कर। जगह जरियासँ भेजलियै ई महापुरुष, माता पिता जरियासँ ने संसार एलैए। तऽ सब जे माता पिता जरियासँ एलही तऽ माता पिताके सेवा कर, नेवा मिलतौ। ई हमर जागरण छै, जीवके जगा रहल छियै 2012सँ। 2012सँ अहाँ ई। अच्छा, एकटा चीज आओर कहू, अहाँ सब कनि गाड़ी साइकिल साइड कऽ लिअ ताकि गाड़ी आबै छै तऽ दिक्कत नहि हो। रोडसँ। हँ, अच्छा, आब हमरा ई चीज कहू जे अहाँके जे हम देखलहुँ हेँ, अहाँके हम एक बेर देखा दी हिनकर जे रूप छनि, हिनकर जे रङ्ग छनि, हिनकर जे वाहन छनि। साइकिल पर ई छथि चढ़ल आओर त्रिशूल पाछामे रखने छथि, एकटा बैग छनि पाछामे, दूटा पन्नी लटकेने छथि आओर ई, अच्छा, ई झोरामे जे छै से कथी अछि? झोरामे उएह निर्गुण छियै। स्वभाव बनता है भैया। और बिगड़ता भी है। स्वभाव किससे बनता बिगड़ता है? अच्छा, ई किनकर छनि से हमरा कहू। जैसा ई हम हमर करते हैं, इतिहास पढ़ै छै हमर जीव, आ जीवेमे आबि कऽ हम अपन इतिहास उठेलियै यऽ। जेना रामायण, कुरान, कबीर बीजक गीता पर उठा कऽ आ जीवके दए रहल छियै, एहि वाणीसँ चल। अच्छा उनके अच्छा, ई अनुसार ई हमारा सबटा स्वभाव चीज अहाँ जे हुआ। लेने छियै, अहाँके हिनकर जे टोपी देखबनि, हिनकर जे पाग देखबनि, पगड़ी छनि, हमरा तऽ शुरूमे बुझायल जे ई कोनो आन राज्यसँ अयला है, मुदा जहन अहाँसँ मैथिलीमे बात सुनलहुँ, हमरा लागल जे अहाँ मिथिलाके ही छी। हम मिथिलामे तऽ हम राम छियै ने। राम अवतार लेलियै यऽ, विष्णु राम अवतार लेलियै यऽ, विष्णु भगवान तऽ मिथिलेमे ने लेबै आ भारतेमे ने अबितै भगवान। अच्छा, एकटा हमर दर्शक के ई बता दिअ जे अहाँके पूरा नाम की अछि। हम ई तऽ बुझि गेलहुँ जे अहाँ परमात्माके रूप छी आओर अहाँ जे छै से हम आकार छियै, हमर नाम नहि छै। निरंकार पुरुष छियै हम। नाम तऽ एकर छै जकरामे हम एलियै जीवके मनुष्य धारण के लिए। मनुष्यके नाम छै, मानवके नाम छै, ए जीवके नाम छै, ए शरीरके नाम छै। तऽ तैयो एक बेर जरूर हमरा एक बेर अहाँ अपन नाम तऽ किछु हेतै ने अहाँके, किछु नामके आधार कार्ड हैत अहाँके पास तऽ किछु हमर अनेक नाम छै। हमर नाम शंकरो भगवान छियै, श्री रामो भगवान छियै, विष्णुओ भगवान छियै, ब्रह्मो जी छियै, एको निरंजन छियै, कालो छियै, महाकालो छियै, देवो के देव महादेवो छियै, सब देवताके गुरु महाराज धर्मराजो छियै। अहाँ लगमे आधार कार्ड वगैरह जे डॉक्यूमेंट जे एगो भारत सरकार द्वारा निर्मित होइ छै, जे एगो व्यक्तिके पहचान करबाबै छै, ओ अहाँ लग अछि या नहि? ना, ओ किछु नहि हमरा लग छै। हम भगवान छियै, हम आधार कार्ड बना की करबै? आ हमे जे छै से की कहै छै, ओ इन्दिरा आवास की करबै लए कऽ? हम योजना की करबै लए कऽ? सड़क पेड़ा की करबै लए कऽ? हम पैसा कमबै लए नहि ने एलियै, जीवके उद्धार करै लए ने एलियै, महा मनुष्य धारण केलियै यऽ। अच्छा, तऽ ई जे छै से एनामे अहाँ कतेक देरके यात्रा करै छियै, कतऽसँ कतऽ? हमरा जे छै से क्षेत्र घुमै छियै। राम नामके नदिया बहल चली जाय, ओहिमे कोइ कोइ लहाय हीरा छिटने जाइ छै, जौरी बिछने जाइ छै। निर्गुण देलहुँ, शबद देलहुँ, शबद आ चाभीसँ 10 महलाके खोललहुँ। सतके ताला जे लगेने छियै 10 महलामे, तऽ ओकरा खोललहुँ शबद आ चाभीसँ। एहि सतगुरु, एहि सब, एहि सती सेवकके शबदमे समाके जकरा खुगल ओ पहचान ल, प्रकाशमे आयल तऽ पहचान लेलक, आ जे अन्धकारमे छै ओ बता कहि देलक। खेला खतम, चलि देलहुँ। रार भाग तऽ भाग, नहि अपनो भाग। ओ जे बोलल ओहि बोलीके कैद कए लेलहुँ, जेना सीबीआई छियै हम। तोहर अखनी जते बोली तोरो हमर फोटो भए गेलैए, आ तोरो बोली कैद भए रहल छै आ हमरो बोली कैद भए रहल छै। दुनू सीबीआईए छियै, हम जानै छियै। देखियौ, हिनकर बात सुनि कऽ अहाँके बुझामे आबि गेल हैत हिनकर अनुभव की छनि। सीबीआई करमके, हम धर्मके, ऊपर वाला। बिल्कुल। अच्छा, तऽ एहि चीजसँ अहाँके अखन तक जे 2012सँ केलियै, तकरीबन 11 साल भऽ गेलै, एहि 11 सालमे अहाँके की देखऽमे एलै इंसान? इंसानमे परिवर्तन भेलैए, जीवके मन पलटलैए, किछु जे जीव डरलैए। वर्षा तरकाके सृष्टि करै छियै, फसलके जे क्षति करै छियै तऽ मति ठीक होइ छै कहि कहि कऽ। जगह जगह कहलहुँ, ओ नहि मानलक तऽ कहलहुँ वर्षा तरकाके सृष्टि करबो, जल प्रलय करबो। ओहिसँ नहि मानबही तऽ 24मे जे आगि प्रलय कए देबो आ धर्मके नाश कए देबो पृथ्वी पर। धर्मके राह धर, रोड धर। ओना ओना कोरोना आबि कऽ सबके आँखिके ताला तऽ खोललकनि हँ। ओ कोरोना जे एलै, कोरोना की रहै? कारण भेजने रहै कोरोना, जेना महापुरुष भेजने रहै महामारी। वार्निंग कोरानसँ बनलै यऽ कोरोना, कोरानेसँ बनलै यऽ। आब ई जल पड़लै आ कोरानेसँ बनतै आगि पड़लै आ कोरानेसँ बनतै महा पड़लै, कोरानेसँ बनतै महाविनाश आ कोरानेसँ हेतै कल्याण। अहाँ एते जे घंटी सब टंगने छियै, एहिसँ कखनो अहाँके असहज महसूस नहि होइया? किया हेतै? निचला सरकारके दरोगा जे वर्दी पिन्ह लै छै आ जूता मोजा लगा लै छै आ राइफल टाँगै छै, तऽ ओकरा ओकरा शक्ति छै ने, तऽ ओकरा रुपैआके शक्ति छै। हमरा जे छै भक्ति करै छियै, हमरा भक्तिके शक्ति छै। जेना एकरा ई भक्ति करै छै, हमर दुनू बजै छियै अखनी, तऽ ई भक्ति कए रहल छै, एकरा भक्तिके शक्ति दए रहल छै धरतीपर। पालन बाय है तो स्वभाव हरदम एना बजेने रहलहुँ? हँ। आओर रास्ता अखन अखन कतऽसँ आबि रहल छी अहाँ? अखनी जे छै सुबहमे उठलियै यऽ, जमालपुर है तऽ किरतपुर है तऽ बल्थी है तऽ नीमा है तऽ ई की कहै छै भेजा है, तऽ मधेपुर गेलियै। किछु बाजार आरमे काम रहै, केलियै यऽ। किछु जे छै से रेडियो आर खराब रहै, ओ रेडियो आर ठीक केलियै। किछु जे छै से कपड़ा तपड़ा किनलियै यऽ, किछु हैया बैग तेग किनलियै यऽ, ई माला ताला किनलियै यऽ। आ तकर बाद फेर आब जगबैत जा रहल छियै, खेत घुमबै शाम तरीक। शाममे फेर कतहु जाहिठिना शाम पड़ि जेतै, ओहिठिना विश्राम लए लेबै। फेर भोर हेतै, अजान पड़तै, तखनिए उठि कऽ से फेर अलग जगेबै। इएह 12 घंटा एतने काम। ई अहाँके जे छै से हरदम ई चीज चलैत रहै छै, यात्रा निरन्तर जारी छै? हँ। कहियो अपना मिथिलासँ बाहर सेहो गेलियै? हँ। कतऽ? सगरे, जेना पूरब पूर्णिया, पश्चिम राज बिहार, उत्तर नेपाल तक ई जागरण भेल छै। 2012सँ जालो फेकल छै हमर वचन। अच्छा। शब्द धर्मा वचन फेकल छै, जेना जीवके सबके कान द्वारा बीज बुनल छै से धर्म कर कर्म प्रधान छै। विष कर रेखा जे जस करनी से फल चाखा। बगुरा पेड़ रोपबी, आमा फल नहि खा हेतौ। पाप करबी, पुण्य नहि मिलतौ। परमात्मा कतऽ मिलतौ से मुक्ति देतौ, जेना कल्याण करतौ। केना माथामे दर्द, चक्कर, कानमे दर्द, आँखिमे दर्द, दाँतमे दर्द, धोनामे दर्द, गटामे दर्द, कोनमे दर्द, पेटमे दर्द, डाँड़मे दर्द, ठोंगनामे दर्द, टीबी, खाँसी, बोखार, बाइसुल, ब्लड कैंसर आ लकवा जे धरबै छौ, आ टेंगनी जे घुमबै छौ, किडनी जे बैठबै छौ, आ रोटी जे छोड़बै छौ, आ गोटी जे खिबै छौ, कर्मके प्रधान दै छौ परमात्मा एहि धरतीपर। ई बाप रे, हिनकर ज्ञानके हम अहाँके मतलब कहि नहि सकै छी, हमरा पास शब्द नहि अछि। एतेक सुन्दर सुन्दर बात कहलखिन हेँ जे वास्तविकता छै। हमर सबके मिथिला समाज जे खास कऽ कऽ एहि चीजके विमुख भऽ गेल, आइ हुनका आँखि खोलैके लेल ई जे रूप धारण केने छथि, हिनका अहाँ जे रूप देख रहल छियनि, हाथमे ई चक्र भऽ गेलै। हँ, हम विष्णु भगवान छियै ने, सुदर्शन चक्र पूरा विश्व के पालन हर पाप पुण्य से मैं नहीं डरता, पाप पुण्य के मैं है करता। पापियो हमरे छियै, पुण्यो हमरे छियै जे। कोन कोन किताब अहाँ पढ़ै छियै? हँ, ई पढ़ल नहि छै एकरा, ई महापुरुष हम एकरा ग्रहण करेलियै यऽ। पढ़ल पढ़ल से बेसी छै ग्रहणके मोल। ग्रहण गलत कए दै छै, पढ़ल नहि करतै। पढ़ल तऽ ओ पढ़ल इतिहाससँ तऽ विनाश हेबे नहि करतै, वर्तमानसँ हेतै। जेना नामसँ काम नहि हेतै, कामसँ काम हेतै। जेना इतिहास जे पढ़ै छै, ओकरा हम वर्तमानमे से मुक्ति देबै। जेना ओ इतिहास भेलै आ ई वर्तमान भेलै, जेना ओ वेद भेलै आ ई भेद भेलै। जाहिमे हम भगवान छियै, एकरा चरणमे गंगा, इन्द्रीमे महादेव, लाभीमे विष्णु, हृदयमे राम, जिबिया पर सरस्वती, आँखिमे नारायण, कानमे जमराज, गगन गुफा 10 महलमे धर्मराज। तऽ एतऽसँ हेतै कल्याण धरतीपर। एतऽसँ जे जे जीव पकड़ा जेतै हमरा प्रलयमे, ओहि जीवके पकड़ा जेतै तऽ ओकर बेल भए जेतै, आ जे जीव नहि पकड़ेतै ओकर से मरण भए जेतै, जेना संहार भए जेतै। जेना ई निचला सरकारके दरोगा दूगो चोरके नोटिस देलकै, एगो जमानत करा लेलकै, तऽ ओकर कल्याण भए गेलै। जे नहि जमानत केलकै, ओकरा फुर्सत नहि छै। रेड हेबे करतै, काउंटर करतै, गानमे गोली लगबे करतै आ नहि रेडमे पकड़ा गेलै, जेलमे डालबे डालले जेतै, ओकरा कोइ बचा नहि सकैए। तऽ कानून अपना बापके नहि छोड़ै छै, भगवान केना छोड़तै? बुझि लियौ, आँखि खोलि लिअ, हिनकर रूपसँ अहाँ डरि जाउ। जँ अगर कहियो अहाँ नहि देखने हेबै नरसिंह अवतार, अहाँ मिथिलामे साक्षात महादेव। सिंहो अवतार हमही लेने रहियै, खामसँ ओ प्रहलादके उद्धार केने रहियै, आ राम अवतार हमही लेने रहियै। विष्णु भगवान दशरथ घर मे आयल रहियै, राममे, दशरथ अवतार राममे रावणके संहार केने रहियै, वार्निंग देने रहियै, बजरंगबलीके लंकामे भेजने रहियै। लंकाके तहस नहस कए लेलकै, ओकरा अनज्ञान रहै, ओकरा पता नहि लगलै। सीताके माताके हेर के लए गेल रहै ओ। तऽ सीता माताके हासिल कए कऽ बजरंग बलीके लंकामे प्रवेश कए कऽ लंकाके तहस नहस कए कऽ आ सबके विभीषणसँ भेद लए कऽ आ तब लंका पर चढ़ाइ कए कऽ विभीषणसँ ओकरे भायसँ भेद लए कऽ तब विभीषण रावणके संहार कए कऽ विभीषणके राज दए कऽ ओकरा पाग दए कऽ आ तब हम जे छै ई लाख बरसके से पूजा लए रहल छियै लाख बरस। तऽ ई सबटा अहाँके याद अछि मतलब? पर हम कहलियै केलियै तऽ याद नहि छै, जेना अहाँ एखनी कए रहल छियै हमरा बोलीके केद कए रहल छियै तऽ अहाँके याद नहि छै से हम केद केलियै यऽ 6 महीनामे बिसरि जेबै? एकदम सही कहलखिन, 1 लाखे वर्ष तऽ भेलैया। लाख बरसके जीवन दान आ 100 बरसके शरीरके औरदा देने छियै। आब लाख बरसके वरदान अइ 23मे पूरे वला छै, 24मे जे वरदान नहि लेतै ओ आब नासिक अविनाशी नहि रहतै, ओकर कुल नाश भए जेतै। जेना मुखिया इलेक्शन लड़लै अहलोकीमे, तब मुखिया जे छै से 5 बरस पुरि गेलै तऽ फेर पब्लिक लग एतै ने, पब्लिक ने छियै भगवान, जे वोट देलकै से ने भगवान छियै। मगर ओ सहयोग कए देलकै, मगर ओकर ओ सहयोग नहि करै छै, ठकि लेलक काका काकी दादा दादी कहि कऽ वोट लए लेलक आ तब कहलक 20,000 रुपैआ ला तऽ इन्दिरा आवास देबौ, 10,000 रुपैआ ला तऽ पेंशन देबौ, 200 रुपैआ ला तऽ दस्तखत करबौ, 9 बेर बजेबही तऽ 1 बेर बजबौ, गड़बड़ करबही कलम मारि देबौ, जेलमे डालि देबौ। चल तू जेलमे डालि देबही 5 बरस ने, फेर अइहे हमरा नंग ठिका पुरतै तऽ काका काकी अच्छा करै। अच्छा, तऽ ई जे छै से केओ नेता आबैया अहाँ लगमे कि नहि? नहि, नेता तऽ छियै, ओ नेता जे छै ओ हमरा लखा जे छै से नाक भाँ नेता छियै, उएह तऽ घूस खाइ छै, ओ केना एतै हमरा नंग? चोर ओएह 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 समाजके बर्बाद करैमे सब। हँ, उएह बर्बाद करैमे कि ओ गला काटै छै, ओ ठकै छै भरमके जाल लगा कऽ। ओ वोट लए लेला उनटले जे छै बाघ आ ओहि गरीमनमाके पैर भए गेल, गरीमनमा बाघके बचा देलकै पंडितसँ आ तब ओ निकालि देलकै बोरामे से, कहलकै आब तोरा बरदेके खेबौ नहि तऽ तोरे खेबौ, साला हम भलाइ केलियौ, कर भलाइ तऽ हो भलाइ। हँ, आ तू हमरे तोहर भलाइ कए देलियौ, पंडितसँ बचा देलियौ, आब कहै छी तोरे खेबौ। पंडितबा फेर ओ पंडित नहि रहै, परमात्मा हमही रहियै। घुरि कऽ एलियै आ भेद बता देलियै आ भेद बता कऽ बोरामे बाघके कसबा देलियै, मुँहके बनबा देलियै, गाड़ी पर के दए देलियै, कहलियै आब मसल पिटा दही, जुआ खोलि कऽ लगा आबै, हगा हगा भरा दही, ओकरा प्राण लए ले। ई सब जे लटकेने हरदम रहै छै तऽ अहाँके कखनो ई सबके भारीपन नहि महसूस होइया? किया किया महसूस हेतै? दरोगाके पुलिसके प्रशासनके भारी जे छै रेडमे रहै छै तऽ ओकरा जे छै राइफल गोली भारी लगै छै। हँ, देख लियौन साइकिल लेकिन नवके होइ। नवका के पुरनका साइकिलसँ जागरण होइत होइत से ई साइकिल जे एहि दुआरे लेलियै से कोशिकन्हामे हम होइ छियै प्रगट, मिथिलामे होइ छियै, कोशी भूमि भूमिमे होइ छियै, तऽ आब कोशी भूमिमे जे हम हवाई जहाज मोटरसाइकिल लेबै तऽ ओहिमे तेलो लगतै आ हमरा डेग डेग पर रुकऽ पड़ै छै, गली कूचीमे जाय पड़ै छै, आड़ि धूर पर जाय पड़ै छै। तऽ साइकिल एहन चीज छियै, साइकिल सन मोटरसाइकिल आ चारि चकिया नहि ने हेतै, बेलेरो कार। शरीरोके लेल सही रहै छै। शरीरोके लिए जे छै से मेहनत भए रहल छै ने, शरीरके स्वस्थ स्वस्थ रहै छै। जे अखनी पैखाना करै लए जाइ छै 10 2 जरीब, ओ मोटरसाइकिल लए कऽ जाइ छै। किया? पहिने सब युगमे 10-10 कोस बुलैत रहै, जाइत रहै, सहरसा जाइत रहै, पटना जाइत रहै, दरभंगा जाइत रहै, लोक पैदल जाइत रहै, सब स्वस्थ रहै, नस चालू रहै, सबके जाम नहि होइ ठेहुन, अखनी ढेकुल कुटै छै। अच्छा, ई चश्मा ई अथी जे लगेने छियै शीशा आ ई फूल बड़ी सुन्दर लागि रहल है। तऽ सजा कऽ जे सतगुरु जे जीवमे एलियै, एहि जीवके सजेबै ने। अहाँ मोटरसाइकिल पर चढ़ै छियै तऽ कते सजबै छियै, माला बान्हल छै ने? तऽ हमरो तऽ ई महापुरुषके ई भेलै तन भेलै गाड़ी आ मन भेलै चालक, आ हम गाड़ी मालिक आ मन मालिक बैठल छियै महापुरुष, हम जज बैठल छियै। अहाँ चंदन टीका नहि केने छियै? चंदन टीका करतै जते काशी प्रयाग मथुरामे 14 भुवन नखाना ओ मक्का मदीनामे जते ओ ठेला बनेलकै यऽ हमरे खातिर आ जते चुटकी जलेलकै यऽ हमरे खातिर, उएह पुरुष ने एलियै यऽ उद्धार करै लए। लाख बरस जे पूजा केलकै ओहि पूजाके फल दै लए ने एलियै यऽ, वरदान पूरा होइवला छै तऽ मनुष्य धारण कए कऽ। अच्छा, एगो चीज अहाँ कहू, अहाँके कहिया ई आभास भेल जे अहाँ भगवानके रूप छियै, अहाँके विष्णुके अवतार छियै, रामके अवतार छियै, कृष्णके अवतार छियै, ई कहिया अहाँके एहसास हमरा भेल? 2012मे एकरा बोध सपना दिअ लागलियै। जेना हम एकरामे छियै, 1 में 1 निरंजन, 2 में द्वितीय चांद, 3 में तीनों कोण भेदनी, 4 में धाम बाबा धाम, 5 में 5 पांडव, 6 में नारायण, 7 में सातों बहिन भगवती, 8 में कोठा, 9 में गर्भ, 10 में अवतार, 11 में एकादशी, 12 में बोध सपना, 13 में गोसाई के कलश, 14 में चारू भुवन भ्रमण, 15 में पात, 16 में 16 सिंगार, 32 वर्णन, 17 में श्री राम भगवान के जन्म, 18 में महाभारत, 19 में कन्यादान, 20 में विष्णु भगवान। विष्णु भगवान तक ई पहुँच गेल छै। आओर हमर कोशिश इएह छलै जे हिनका कनि भाइ आगाँ कऽ लिअ हिनका। हमर कोशिश इएह छलै जे अहाँ समस्त मिथिलावासीके ई हम देखाबी। आओर एहि पन्नीमे की रखने छी? पन्नीमे जे छै से कपड़ा आओर छियै। सएह, अच्छा, बहुत नीक। आओर त्रिशूलके पाछा कनि कारण सेहो बताइए दिअ। जहन त्रिशूल हम देवो के देव महादेव छियै। जेना हम मुँह चिरै वाला छियै, आहार दै वाला छियै, जेना सृष्टि करै वाला, जेना मुँह चिरै वाला शंकर भगवान, पालन करै वाला श्री राम भगवान, आ पापी के संहार करै वाला विष्णु भगवान, आ पुण्य के निर्माण करै वाला ब्रह्मा जी छियै। चारू नाम से जानल जाइ छियै। चलू, बहुत बहुत धन्यवाद। बहुत रास एतऽ जाम लागि रहल छै। अपने के बहुत बहुत प्रणाम और हमरा नीक लागल। महापुरुष मिथिला में एबे केलियै। जी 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 जी, अहाँ सब ओना अगर कने आशीर्वाद देबै तऽ जे ई नोचऽ लागतै आ दू थप्पड़ दिया लागतै एकरा, जकरामे छियै, तऽ ओकरा आशीर्वाद देबै, ओकरा श्रापे दए देबै। से परेशान करैया लोक सब? बड्ड करै छै। 2000 आब नहि करै छै, महामारी देलियै ताहि दिनसँ नहि, ई जल प्रलय केलियै ताहि दिनसँ नहि। 20मे जे महामारी देलियै, 21मे जे आसमानी आफत देलियै, आ 22मे जे मौसम बदललियै, 23मे जे प्रकृति बदलै छियै, तऽ पत देल छै ने। देखियौ, सनातन संस्कृतिके अनुसारसँ भी, सनातन संस्कृति, सनातन धर्म जे ओहोके अनुसारसँ ई चीज छै जे हरेक जीवमे परमात्माके निवास छै। अहुना आओर दोसर बात, ई बहुत सुन्दर कार्य कऽ रहल छथि। हम जिनका जे हमर वीडियो देख रहल छी, हुनकासँ हम सहृदय प्रणाम करऽ चाहबनि आओर हुनका हम अनुरोध करऽ चाहबनि जे हिनका एहन लोकके कखनो परेशान नहि करियौन, कनिको परेशान नहि करियौन। घण्टीके जे आवाज छै ने, अहाँ घरमे जहन पूजा करै छियै तऽ घण्टी जे बजाबै छियै तऽ कहल जाइ छै जे ओहिसँ जे पाप होइ छै ओ नाश होइ छै, ओ जे तमाम साराके जे दुरात्मा होइ छै ओ घरसँ दूर रहै छै। ताहि दुआरे घण्टीके प्रयोग, शङ्खके प्रयोग हमर सबके सनातन संस्कृतिमे कयल जाइ छै। अहाँ तऽ चारू साइड घण्टी लगेने छियै तऽ हमेशा बरद पर ने सवार छियै, बसा बरदके सजेने छियै ने, शंकर भगवान छियै ने, मुँह चिरैवला, आहार दैवला। एबरी जे नहि मानतै तऽ शक्ति देखेबै। जामे शक्ति नहि तामे भक्ति नहि, जामे पड़लै नहि तामे प्रगट नहि। तऽ ओहि दुआरे जे छै अबरी जल पड़लै कए देबै, आसिनमे तूफान चला देबै। ई जते भूकम्पके धरतीके डोला रहल छियै, धरती माया जे डोलै छै किया, काँपै छै किया? पापसँ। झूठ बराबर पाप नहि, सत बराबर पुण्य। झूठा खेती करऽ लागलै, जीवात्मा मायामे फँसि गेलै। झूठे काया, झूठे माया, झूठे जग संसारा। ई जते नेनसँ देख रहल छियै दुनू कैमरासँ, दुनू आँखिसँ, ई सपना छियै, अपना छियै। कते दिन? जते दिना एहि रगमे रब छै तते दिना। जेना जते दिना एहि तनमे मोन छै ओतने दिना ने साँझ, आ जे दिना एहिमे से निकलल ताहि दिना तऽ झूठ भए जेतै। कंकल चुन चुन महलमे नहि चिड़िया रेन बसेरा, दोसर चिड़िया भोगतै। ई चिड़िया पाप कए कऽ जेतै, फेर दुनियामे मनुष्य धारण नहि एतै। बहुत बहुत धन्यवाद, अहाँके आभार प्रकट करै छी जे अहाँ एतेक सुन्दर बात कहलहुँ हेँ आओर सचमुच हम सौभाग्य। आओर वचन लए लिअ। हमर देहरी देहरी कहनाइ छै जेना युवकके से साँझ भोर माता पिताके प्रणाम कर, माता पितासँ नमहर देवता नहि छै। नारीके कहै छियै से साउसके जे छै से सरस्वती छियै, ओ राजमाता भेलै। गंगो माता छियै, राजो माता छियै, सरस्वतियो माता छियै। तोरा स्वामीके 9 महीना गर्भमे रखलकौ, गौमूत केलकौ, 32 सुआ दूध पियलकौ, अंगुरी पकड़ि कऽ घुमेलकौ, पढ़ा लिखा कऽ विद्वान बनेलकौ, 2 टांगसँ 4 टांग केलकौ, जेना बियाह शादी केलकौ, अड़ोस पड़ोसके घर केलकौ, गुड़ मीठ की पुतोह मीठ, गुड़के तीत बना देलकौ आ तोरा नारीके मीठ बना देलकै। तब जे तोरा नारी, तोहर नारी तोरा सामनेमे तोरा माताके जे 9 महीना रखलकौ गर्भमे, ओकरा जे कहि रहल छै सएहके बहुसोतीन, तऽ तोरा फेर दिमाग छौ कि नहि? जे तोहर जेठका भाय होइ छै बापके दाखिल, जे तोरा नारीके घघर देलकौ, ओ शंकर भगवानके तू कहि रहल छी बेटचोदा खपड़ीसँ मारबो मुँहमे, ई ओ कए देबो। जकरा तू आरती उतारलियै ओहि नगरमे, जे नारीके हाथ पकड़ि कऽ लाबलकौ या साड़ी दै छी दै छौ, ओकरा तू कहि रहल छी मति जे भंगठि जाइ छौ, कहै छी बेटचोदा ओहि माय लए कऽ रहिहे, ओहि बहु लए कऽ रहिहे, अपन जाल जन्मलियै। जब 4 धाम तोरा घरेमे छौ, इएह छियै धाम, एहिसँ हेतै कल्याण। कहि रहल छियै, बेटी बाबाके लाज रखिया, बाबाके पाग रखिया, सुति उठि कऽ अङ्गना बाहरिया, अङ्गना बाहर कऽ सास ससुरके सेहो जगैया, सास ससुर पर नजर पड़ो, झुकि कऽ प्रणाम करिया तब करिया। पति परमेश्वर के लहा सुना कऽ भोजन बनैया, पहिने खिलैया। सास ससुरके धूप अगरबत्ती जला कऽ, चौका लगा कऽ, गंगा महतारीके, पिता महादेवके, राजमाताके, राजदाताके तब खिलैया, घोघर दाता भैंसुरके तब खिलैया, साड़ी दाता स्वामीके, 4 गो धामके, 14 भुवन नखन, 7 हिन्दू 7 मुसलमान, 7 रामायण पढ़ैवला, 7 कुरान पढ़ैवला, 7 राम 7 रहीम, 7 बोगला 7 सुगा। बोगलाके मतलब मुसलमान ठेलावला आ सुगाके मतलब चुटकी जलबैवला, सबके भगवान घरमे छौ। एतेक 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 चीज अहाँके ई आखिर ई जानकारी सब हासिल अहाँके केना भेलै? हमरा से एतेक फास्ट, एतेक माइंडके प्रेजेंस छै ओ ई जे छै से अहाँके कहि नहि सकै छी। एबै नहि तऽ हमर क्षेत्र। अहाँ जनै छियनि? आँय? अहाँ जनै छियनि? हँ हँ, ई हमरे एरियाके छियै। अच्छा, अहाँके गाम कतऽ भऽ गेल? किरतपुर। किरतपुर। आ किरतपुर हटिया पर बराबर जे छै बराबर रहै हम छै। आबै छियै, अलग जगह आयल छै, सब बात छै ने। बराबर हटिया पर से हर रवि आबै छै, ई सब जानैत हेतै। हमरा पासमे भाला छै, फौरसा छै, तलवार छै, गद्दा छै, सुदर्शन चक्र छै, ब्रह्मास्त्र छै, तीर छै, धनुष छै। पूरा इतिहास के साथ जीवके चेतावन दए रहल छियै से धर्मके बढ़ा, धरतीके बचा, तूहू बच। बहुत बहुत गरीब भेजलियै, हम भेजैये लए दए रहल छियै वचन, तऽ बुड़बक छियै। बिल्कुल। हमरा बुझि गेलियै ने से की भए रहल छै। हम अंतर्जानी भगवान, अंतर्जानी सबके स्वामी, तऽ हम अन्दरसँ बुझै छियै ने। जीव नहि ने बजै छियै, ई परमात्मा ने बजै छियै। तऽ आत्मा की कए रहल छै दुनिआँमे, के की बाजि रहल छै, के की कए रहल छै, के भलाइ कए रहल छै, के बुराइ कए रहल छै, के जे बूढ़ जा रहल छै ओकरा गला काटि रहल छै, आ के बूढ़के गिर पड़लै तऽ उठा कऽ घर पर पहुँचा रहल छै, से सब बात जानै अच्छा, तऽ एगो चीज कहू, अहाँ गाम गाम घरसँ परिवारसँ कतेक दिन पहिने अलग भऽ एकरा गेलियै? परिवारसँ निकालि लेलियै, जेना मायामे से निकालि कऽ एकरा धर्म, ई धर्मराज हम धर्ममे भक्ति रंगमे। माता पिता सब केओ नहि छथि? सब छै, माता छै, पिता छै, माता पिता नहि छै, परिवार छै, 3 गो लड़का छै, 3 गो लड़की छै। लड़कीके शादी भेल छै, लड़का, एगो लड़काके शादी भेल छै, 2 गो लड़का कुमारे छै। परिवारसँ एकरा निकालि देलियै, ई मोह मायासँ निकालि देलियै, धन दौलतसँ निकालि देलियै, बेटा टाकासँ निकालि देलियै, रामता राम बना देलियै ई भगवान। आब एखन गाम घर घर पर किछु नहि, गाम घरसँ एकरा किछु मतलब नहि छै। निचला सरकार नौकरके से पहिने हर जोतैत रहै आ परिवारमे रहै, आ जब ओकरा जे छै फौजिएमे नौकरी भए गेलै, कि दरोगे बनि गेलै, कि एस पी ए बनि गेलै, कि डी एस पी ए बनि गेलै, कि पुलिसे बनि गेलै, तऽ आब जे कहतै हम हर जोतम तऽ नहि बनी, चल निकल जो, सस्पेंड भए जेतौ। तऽ घर पर एखन कहियो आब नहि जाइ छियै? नहि जाइ छियै, जाइ छियै 1 महीना, 2 महीना, 6 महीना पर गेलहुँ, एक दिन रहलहुँ, फेर ओहू गाममे ने हमरा अलग जगबऽ पड़तै, 1-2 दिन रहि कऽ ओहू गाममे ने दर्शन दिअ पड़ै छै। गाँवके लोक सब मानै छथिन आब? गाँवके लोक जे छै जे पहिने जे हम एकरामे समेलियै तऽ गाँवके लोक पहिने घरक लोक पूरे बता कहऽ लागलै, आ तकर बाद जे छै घरक भदियासँ लंका जरऽ कोन लागल। गाम? जेना ग्राम बड़हरा। बड़हरा। हँ, तऽ घर भटसिमैर लगमे जे छै। हँ, तऽ घरक लोक जे से नहि मान करऽ लागलै, तऽ चारू गाममे नहि मान करऽ लागलै। तब जे छै स्पीकरसँ अनाउंस कए कऽ राति दिन आ महामारी देलियै। पहिने 15मे धरतीके डोलेलियै, धरतीके डोलेलियै, कानमे खबर दए कऽ, हाथमे पेपर दए कऽ, तऽ किछु डर भेलै जीवके। तब जे है 20मे, 19मे पेपर देलियै आ 20मे महामारी फैलेलियै। तब जे छै मुँहमे जाबी लगा देलियै, तब सब किलोल करऽ लागलै। सबके इसकुलमे भर्ती रहै, सबके लाइन धरा देलियै, प्रशासनसँ डंटा खिया देलियै, कोड़ा खिया देलियै, इसकुलमे भर्ती कए कऽ फेर महामारीके मशीनके ई महापुरुष कम कए देलियै। जेना बेमारीके सफाइए हटा देलियै, मशीनके बन्द कए देलियै। तऽ बन्द कए देलियै एहि दुआरे, अगर मशीन चालू रखैत रहियै, महामारी रखने रहतियै ई महापुरुष, तऽ जीव सबके समाप्त भए जैतियै। तऽ फेर भगवानो तऽ भक्ते लए कऽ छै, ओ किसानो तऽ ओहि धाने लए कऽ छै। धान नहि तऽ किसान कतऽसँ, किसान नहि तऽ धान कतऽ? अपन परिवारके लोक अहाँके सपोर्ट कऽ रहल छथि, बुझै छथिन? आब जे छै पूरा गाम चारू सीमोके कए रहल छै, चारू गामक बगलके कए रहल छै। आ अहाँके लोक ओतऽ केना कऽ जनै छथि? आ जानलकै वएह जे शक्ति देलियै, कानमे खबर दए कऽ, हाथमे पेपर दए कऽ शक्ति देखेलियै, तब किछु मानै छै, भक्ति करऽ हम लागलै। हम एक बेर आओर पूछऽ चाहब, अहाँ अपन शुभ नाम हमरा जरूर कही। तऽ नाम तऽ कहलहुँ जे एकर नाम छै, जकरामे शरीरमे समायल छी हम, तऽ सबद नाम जे छै से सुरेश प्रसाद यादव उर्फ झापर यादव। ओहिमे जे छै से हौआसँ हम डरैवला नहि छियै ककरोसँ। हम तऽ एलियै उद्धार करै लए, तऽ डरबै किया हम? हमरा तऽ शुरुआतमे भेल जे अहाँ ओ, मतलब सुरेश प्रसाद यादव जे कहलियै ओ अहाँके गुरु छथि। नहि, चेला भेलै। जी, चेला भेलै हमरा तऽ, हम तऽ संसारके गुरु छियै, हमरा गुरु कोन छै? बिल्कुल, आत्मा एगो शरीर। हँ, हम आकाश बनबैवला छियै, पताल बनबैवला, चाँद बनबैवला, सूरज बनबैवला, धरतीके निर्माण करैवला, 4 गो गुण बनबैवला। उएह चारू गुण डालि कऽ, माटि आ पानि आ हवा आगि डालि कऽ रूपके सृजन करैवला, रूपेमे रहैवला महापुरुष छियै हम। बहुत बहुत आभार, बहुत सुन्दर लागल। और एतऽ कनि भीड़ बढ़ि रहल छै, बच्चा सब छै और गाड़ी सब सेहो आबै छै और रोड छै, सड़क छै। एकर कबार देखियौ, एकर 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 कबार इएह छियै, इएह छियै पतंग के। भविष्य बता सकै छियै? एकर ई जे छै, एकरा सबके हटि जो कनि रे। एकरा आरके पहिने देखियौ, बाप दादा पुरखा पति ई केस बनेने रहै, किया बनेलकै? एकरा के किया नहि बनेलकै? ओ लोहा आगूमे कनि लगै छै आ पाछूमे कनि पड़ैत जकाँ लगै छै। किया ओहन केस बनेलकै? किया ओहन? तऽ आबक तऽ समय छै, मॉडर्न समय छै बौआ। बुझलियै, सब नाच नचाई राम गोसाई। सतयुग बनेलियै, कलयुग बनेलियै, भटयुग बनेलियै, तऽ आब जीवके भटेबे नहि करबै। आब करत युग बनेलियै यऽ, तऽ आब भटलाहा के घीच के लए जेबै, करत युगमे कर्म करेबै। एम्हर एम्हर आबऽ, एम्हर आबऽ ने, एम्हर आबऽ ने। हे देखियौ ओ बच्चा के बजा रहल छियै तऽ आब एखन ओ बच्चा किया एतै ओ बुझै छै ने डरै छै ने चोर कहूँ इजोत सहल यऽ ओ बुझै छै ने से गड़बड़ ठीके छियै हम ओ बुझै छै ने कहियो उदाहरण दए देलियै ने बाप दादा पुरखा पति ई चाल नहि ने चलैत रहै ई केस नहि ने बनबैत रहै एना दारू शराब तऽ अहूँ तऽ दाढ़ी बनाबै छियै अहूँ केस हम तऽ राम छियै सफा चट लगेने छियै रावण नहि ने छियै रामके फोटोमे छै आगू जे राम अवतार हम लेने रहियै विष्णु भगवान राममे आयल रहियै दशरथा बेटा राममे आ बजरंग बली अखनी तऽ बजरंगे बली भेलै हमरे बनायल हा ओहो जे इतिहास बजरंग बली छै बितलहामे जाहिमे से बितेलियै रहए ओकरो मोछ दाढ़ी छै। तऽ कहियो अहाँ मंदिर नहि जाइ छियै? मगर मंदिर किया जेबै, मंदिर तऽ हमर इएह छियै मट्टी के मंदिर है महापुरुष के माटि से पानि से हवा से आगि से रूप चढ़ायल छियै 10 महल बनायल छियै 9 गो फाटक खुगा छै 2 गो कान 2 गो आँखि आ 2 गो सोसा 6 गो एगो मुँह 7 गो एगो पैखाना द्वारा 8 गो एगो पेशाब द्वारा 9 गो फाटक खुगल छै 10मा मे तऽ सत के ताला लगल छै शब्द शब्द से खोलै छियै सतगुरु। आ देख सकै छियै कतेक सुन्दर ई विचार कहलखिन हेँ। बहुत बहुत धन्यवाद आभार आओर हम ई जरूर समस्त मिथिलावासीके देखाबऽ चाहब आओर अपन स्टैंड विथ मिथिला चैनलके माध्यमसँ सम्पूर्ण मिथिलावासीसँ ई एगो आग्रह सेहो निवेदन करऽ चाहब जे सुरेश प्रसाद यादव जी जे ई सब गोटेके जगाबैके लेल प्रयास कऽ रहल छथि हिनकर बातके हिनकर भावनाके अवश्य बुझियौ आओर बस एतबे कहऽ चाहब बहुत सुन्दर लागल बहुत बहुत धन्यवाद आभार जय हिन्द नमस्कार।